हमको लगा इधर गई है। सुनो, एमरे में है, सीधा रास्ता के रहता, बुझलो? हाँ। से तऽ खरंजा देख रहल ये हमको साथ। देखने लग रहा है। हमरा गोर में चोट लगला। तू उमरे उमरे कुत्ता तू। बाप रे बा, अपन सब पर लेट कऽ देलियै, पिछुए लागि रहि गेलियै। देख रहल। पिठिया रे बारे रे बैठ के तऽ पकड़ा गेल रहितै। तो बैठ के तमाशा के देखे, पकड़ा उन्हें, चला। चल। हाँ, गेलै ई सब। नहि तऽ आइ जे हम पकड़ा जैतियै रहए तऽ एते दिनसँ तऽ एते बच्चाके हम चोरी केलियै, किरनी निकाललियै, एको के हाथ नहि लगऽ देलियै, लेकिन आइ हम पकड़ा जैतियै रहए, लेकिन हम बचि गेलियै। बचि। हमरा तऽ केना कऽ जे छै से बस भऽ गेलै। 9 गो बच्चा पुरि गेलै हन आ शामके बेरा ढलल जा रहल छै, सूरज तऽ ढलल जा रहल छै। बस सूर्य अस्त होइत होइत हम जे छै 12 गो बच्चा हम पूरा लेबै। बस एकरा जाइ छियै, ओन्ने जाकऽ किरनी निकालि लेबै तुरंत। गेलै गेलै, हम एन्ने भागै छी। इधर तक कतौ नहीं हो का, इधर कतौ नहीं हो। ए विदेशिया, भेटलो रे? ए नहीं, इधरो नहीं है कहीं। नहीं आओ ना। ए चलो भैया। हाँ। नहीं, उधर की करे छका हैं? हम कहूँ कोन ठीक नहीं, कोन ठीक है, जंगल कहीं भइयो सके, वैसे देखे ला आयल छलियै। ए ओइ जंगल में नहीं भेटता, में सांप रहे बड़का बड़का। उसमें नहीं जाइए, रहत है, ओहिमे गेल होते तऽ साला काटि लेते तऽ मरियो जेती। हाँ हाँ हाँ। ए, मिला छी? लेकिन हाथ से जे है छूट गेलै, नहीं तो याई धरा जैतै तऽ बड्ड मार मारती डंटा से, बड्ड मार आँय। पैर तोड़ देते मार के डंटा से। आय हो, तऽ देखला के पहिले? ए उधर हम देखे, हम जैसे देखे हल्ला किए। हाँ। आई दौड़े उधर से, उधर से हम पिछिया दौड़े। रे बार जैतियै हाँ, हाँ, तऽ हाँ। धरा जैतै। ओ ढोरबा भैया, अपना हम सब बीचे में धुकमुका गेलियै। दुकमका नहि गेलियै हो, हम तऽ दौड़े में सब समय फर्स्टे रहै छियै, तऽ गोर टूटि गेलै बुझा, दौड़े में मोछ पड़ि गेलै। सुन, आब एके गो उपाय है, गांव घर में चलै छी आ सब आदमी के सतर्क कऽ देबै जे अपन अपन बाल बच्चा पर ध्यान राखू। हाँ। हाँ, गाछी बिरछी खेती पथारी तरफ नहीं जाय देबै। है, अकेले नहीं जाइए। हाँ। समझे? आ ढोरबा भैया, एगो बात कहै छी, हम तऽ ई सब चीज विश्वास नहि करै छलियै, पर आइ हमरा पूरा फुल्ली विश्वास भऽ गेल। रोज जे है समाचार में दऽ रहलै हन, अखबार में आ रहलै हन जे किडनी चोर से सावधान रहिए। हाँ हाँ हाँ। आ एकरा याय पता है, आजो बुझियो। आजो देखबै हैं? अखबार में छा। हाँ। आब ओते कुछो नहीं सुने के है, सब काम छोड़ा आ गाँवे गाँवे जाके खबर कर। हाँ, हाँ। आ एकदम, सतर्क एकदम, होना सब एकदम। जरूरी। इतने बात करे के है। हाँ। हाँ, ओहि बच्चाके तब किरनी निकालि लेलियै। आब जाइ छियै दोसर भेष धारण कऽ कऽ आ तब दूसरा बच्चाके तलाशमे। एहि बच्चाके तऽ काम तमाम कऽ देलियै। हमरा तऽ ई हथियार एकदम काम करि रहल छै। तुरत जे छै से एहि लऽ कऽ धसै छियै, एहि लऽ कऽ तुरत किरनी निकालि कऽ आ किरनी तुरत डब्बामे कऽ पैक कर लै छियै। हँ, इहे जगह छै ठीक भेष धारण कर। आब गोदन परनी भऽ जाइ छै आ गोदना गोदबै, ओहिके बाद जे छै से देखबै बच्चा सबके कतऽ छै, फेर जाकऽ जे छै दोबारा बच्चाके उठा लेबै। सब तऽ हमरा हाथ जे छै सब बदलि लै छै, ई कानवला आर सब हटा लै छै, कोइ नहि छै। आब जे छै से हमरा ऊपरसँ आदेश छै जे ललमुनिया, तू अगर जे छै से बच्चाके गायब करबिही, अगर 10 दिनमे अगर 20 बच्चा तू दऽ दै छी, तब तोरा तऽ हम करोड़पति बना देबो, करोड़पति। एना तऽ कोनो बिजनेसमे नहि छै जे करोड़पति बनि जेबै 10 दिनमे, ओहिमे बड्ड मेहनत लगै छै। ओहिमे तऽ एको सए रुपैआ नहि एक दिनमे पार लगै छै, लेकिन 10 दिनमे 1 करोड़, यानी कि एक दिन के 1 लाख। हँ, आब भऽ गेलै। आब कथी लए करियै? ई सब ढालै छै फेर। अरे ओ कतेक जे छै से टाइम लागि गेलै। हँ, एहि बाटी लऽ कऽ मारबै आ सब जे छै से पतो नहि चलतै। हँ, अच्छा, हँ, आब चलि देलियै। आब तऽ ठीक छै, आब कोइ नहि बुझि सकै छै। हँ, आब चलै छी, देखै छी। हँ, एतऽ तऽ कोइ नहि छै। हमर भेष चेंज करैत कोइ नहि देखलकै। आब जा रहल छै गाँवके तरफ। हँ, आ हम गोदना की गोदबै? हमर निगाह तऽ रहतै सिर्फ बच्चा पर, सिर्फ बच्चा पर रहतै। आ बच्चाके केना गायब करबै, उस समयके जे छै से इंतजार करबै। हँ, बस आब अपना रूपमे आबि गेलियै, गोदना वालीके रूपमे। ठीक छै। ये गोदना गोदा ले जाइए, ये साई दुलरी सब। अरे रंग बिरंग के गोदना गोदा लिया, सैया के नाम लिखाओ, भतरा के नाम लिखाओ। ये फूल सब कौन सा पड़ेगा? ये गोदना गोदा लिया, गोदना। कोन आवाज बाजि रहल छै? एते दूर आबि गेलियै लेकिन एकोटा आदमी नहि छै। एगो बाबा छै, लेकिन एतऽ तऽ बच्चा नहि छै। हँ, ये गोदना गोदैबै, ये सिया के नाम लिखा लिया, भसार के नाम लिखा लिया। ये रंग बिरंग के फूल पार देम, ये अब बीच फूल के बीच में सिया के नाम लिख देम। ये गोदना गोदबै, गोदना। एको गो नहि छै। हाँ। भली गोर में मोच लगल है तऽ की भऽ गेलै? सौंसे खबर कऽ देलियै, बहुत नीक काम भऽ गेलै। एकदम। बाबा। हाँ। अरे की बात है, तू सब डंटा लेके बौआइ छी? बले की चाचा कहिया नहि जानै मसो छै। भैया, अरे आँय? बाप रे बाप। अरे यार, हम सब जे गाछी में हाँ एकटा किडनी चोरनी के देखलियै। अच्छा। हाँ, दिशा फिर गेल, हम गेल रहियै हम सब, बुझलियै? हाँ। एकटा बच्चा के कन्ना पर टांगने आ भागल अबैत उधर से। अच्छा। हम सब स्पॉट पर धरलियै, कुछ दूर तक खेहारबो केलियै, पकड़ नहीं पाए, लेकिन नहीं धरेलै। अरे तू उ भागले या तू क्या तोरा बुते नहीं धरेलो? नहीं धरेलै ना। दौड़लिए से गोरो मुचका गेलै, बुझ दादा क्रिया खा के किछु झूठ नहि कहब बात। अरे तो हाँ, भाग के तो कहीं तो पोखरिये झाकरी गाछे के तर में नुकायल होते ना। ए काफी दूर तक रे मार लिया, पूरा ढूंढ नहीं। कतौ था पता नहीं लगले। उ जे खड़ाउरी ना है तोरी के आगे तोरा जे सन साफ सन रहै है। जवान बुते नहीं धरेले तो बुढ़वा सब बुते केना धरेते? ओहो बात तऽ गांव नहि मोहल्ला कतऽ सब में घुस कह गेलै। देलही कितने चोर हाँ, हाँ, उधर एले हन? गाँवे से एलियै हन। ओहो पूरा चाचा गाँव के वाला कहि के के कहि एलियै देलियै। हन। हाँ, तो कह देलही ने एगो किरनी चोर एले हन, सब कोई जाके के रहब, सब सतर्क भए के रहब। हाँ हाँ हाँ, हाँ। विकास चाचा, मदन भैया, सुरेश चाचा, सबके घर में कहि के एलियै हन। अच्छा। हाँ। एको जेना घर नहि बात छूटल। भऽ गेलै हन, सब घर में बोल देलियै। आब तू सब कथी लए जाइ छै हमर डंटा लेके? डंटा लगे कहाँ जेबे? हम जाइ छियै, कनि और दू चारि गो घर बचल होतै तऽ कनि खबर दऽ देबै, अगर रस्तो पेरे में केओ मिल जाए। हमहूँ बच्चा सब सबके ने सतर्क। चौकन्ना रहबै। आ हमर सतर्क छियै ने, ढूंढि रहल छियै जे कामे की हाँ, करबै। सब कोई के गांव घर में सतर्क कऽ दे, सब कोई सतर्क रहेला। लेकिन हाथ से छूट गेलै बाप अच्छा रे है बाप। भैया, बड्ड चलो। मारि मारितियै पकड़ै। सुनो, हम की कहै छियौ, नजर लगेने रह, कहीं नजर छूटे के नहीं चाही। हमेशा डंटा उड़िया के राखल कर। तऽ पेना हाँ। रखने छै कथी ला? मम्मी गे, हाँ हम बौआ। आबि गेलियो चिचन पहिल के। चल ले। हाँ। निके निके कि ने? हाँ। बौआ रे, अच्छा पेट पूरा। एगो बात कहे के छले हमरा। की? बताओ, अपना ना ढोरबा चाचा आयल छलो। कथी रे? चाचा सब गांव में एगो हल्ला है। कथी कहला गे? हल्ला कथी के तोरा पता हौ? कथी के? किडनी चोर के हल्ला है। हाँ, किडनी चोर के के? बच्चा सब एगो किडनी चोर के रेवारन के बच्चा चोरा के भगे छलै, ओकरा रेवारन के ये पकड़े लेने भाग गेलै। ये गे मोबाइलो छमे दै है कौन? दै है ना। हाँ। ताहि दुआरे तोरा कहै छियौ, कतौ पढ़ जे जाइ छै ने हाँ। तऽ एनी ओनी नहि जिहे तू, सीधा पढ़ जिहे और पढ़ के घर अइहे। हम आ नहीं कोइ कतौ जाइ छी। आ कोइ जे कतौ बोले तो नहि जिहे, आ कोइ कुछो खाय ले देतो हाँ। तो नहि खैहा। की? किया? नशा रहे में मिलल, तोरा बेहोश कर देतो आ उठा के लऽ के चलि जेतो। ओ छे बात है। आ कोइ जे लगो में बोले तो नहि जिहा, किया कि नहि खाइ तो सुहाइयो दै है। ओ हाँ, सुहाइयो दै है। हमरा पता नहीं छे। हाँ, तऽ ताहि दुआरे कहै छियै जिहा तऽ दाइ गे दाइ, गोदना वाली बजे है। रुक तो बेटा, रुक तू। ए छोड़। रुक ना, रुक ना तू। ये गोदना वाली है, ये गोदना वाली। कहली किया गोदना गोदे छियै? हाँ, ना ना ना, ए बहुत दिन के बाद देबै। हाँ, ये कहिया से कहै छलै गोदना वाली के, कहिया तक छलियै हम? रंग बिरंग के गोदना हम गोदै छियै, रंग बिरंग के फूल पारै छियै, ओहि पर बीच में सै के नाम लिख दै छियै, भतार के नाम लिख दै छियै। जकर अहाँ नाम लिखेबै ये, तकर लिख देब। सैं के लिखबै कि भतार के लिखबै, कनि कहू तऽ आँय? आँय? जा, अहाँ जेकर नाम लिखेबै तकरा हम लिख देबै। ये बैठू ना कनि, बैठू। हाँ बेटा, तो ओते पर तू की बैठू ना। करबी? हमरा गोदना गोद दू ना, ये हमरा गोदना गोद दू ना, आउ ना। हाँ। कहिया से कहै छलियै, कथी रे? कथी कलबाबै छी? हम गोदना गोदबै छी हाथ पर में। जै तलाश में होइए ओ कौन तऽ अंगना में छै बच्चा। निकाल ले। हमरा मन के बात तऽ पूरा होते, लेकिन हाथ केना लगते से आगे देखै छी। निकाल ले ना तो ये पर की हमरो गोदा देने गे। गोदै छी। अरे, तू किया गोदै भी? ए हमरो हाथ पर पला देना, हमहूँ पालि लेबै। नहीं। हो गे। अहाँके पता यऽ, हम कहिया से इंतजार करै छलियै गोदना वाली के, अयबे नहि करै छलै, भने अहाँ चलि एली। क्या बैठू। आदमी छियै? हम अकेले छियै। अकेले? बौआ के पप्पा भाई में अकेले छथिन। ओ हाँ। अकेले आ यौ, सास? एगो बात कहू? कथी? एना जे हुलिया बना के, वेशभूषा बना के अहाँ घूमै छियै गोदना वाली, तऽ कतौ कोई पकड़ि नहि लेत? ये पता किया? किया ये? हमरा सबके तऽ खानदानिये छै एनाही के, जे हमर माय नैहरा में छै से एहिना भेष एना। हमरा सबके तऽ ई वेशभूषा गोदन परनी के इएह छियै, तऽ आब केना जे छै से चलबै? हम बुझली अहाँ के बात, अहाँ और के वेशभूषा एहने है, है कि हाँ, नहीं? हाँ। एहने अछि गोदना गोदेला, लेकिन अखन पता नहीं है एगो बात अहाँ के? कथी? किरनी चोर के बड हल्ला है। हाँ। ओ कथी भेलै? ई तऽ हमरा गांव में घुस गेल छलै आइ। हमर बौआ सब, मतलब दियोर सब जे नहीं है, से सब रेवारल के बड़ी दूर तक, लेकिन नहीं पकड़ेले, भाग गेलै। ओकरा पर नजर रखने है, कहै छलै 24 घंटा के अंदर ओकरा पकड़ के रहबै। आ पता है अहाँ के? आँय? पुलिस सेहो घूमै है सिंपल ड्रेस में, वर्दी में यानी नहीं। सिविल ड्रेस हाँ में? सिविल ड्रेस में घूमै है, तऽ ताहि दुआरे एना अखन नहीं घूमब। आँय? नहीं तऽ की पता किडनी चोर समझ के अहीं के नहीं पकड़ लिए, बुझलियै? कहलहुँ की, की? दोसर दिन आबि कऽ गोदि देब। नहीं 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 नहीं, से किया, से किया? हमरा के गोद नहीं है, बहुत दिन के बाद एक गोदना गोदैली, हमरा कनि गोद दू ना तब जाब। आब ओते आदमी खोजै छै तऽ कथी गोदन परनी किया छै, तऽ ताहि दुआरे। आब देखियौ। माहौल अहाँ गाँव के खराब यऽ। अहाँ तऽ गोदना वाली छी कि नहि, तऽ अहाँ अपन सामान सब देखा देबै कि हम गोदना वाली छी, तऽ अहाँके के कथी करत? ये हमर बौआ है, बड बदमाश है ई। अच्छा, अच्छा। बड बदमाश। बच्चा गे, बच्चा कथी सब भेलै होइत गे? रहै छै। चुप तू, गोद दू। हमरा पता यऽ, एकरे हम कहै छलियै यऽ बौआ, नहि जिहा कतौ। जल्दी भागल नहि तऽ फँसि जायब। तू पढ़ ना, तू ध्यान लगा के पढ़, ठीक है? चलै छी। हाँ, हम गोदना गोदबै छी, गोद हमरो दिअ ना। गोदा देने गे। तू चुप ना, हमर स्या के नाम लिख देब किया? अच्छा, सिया के? हाँ। आर केकर नाम लिखेबै? स्या के नाम लिखेबै, हम अपन नाम लिखेबै, दुनू प्राणी के नाम लिखेबै। हाँ, केकर नाम लिखेबै? हमर स्या के लिख दियौ ना। सिया के की नाम छी? आँय? की नाम भेल? राज। राज। गोदना परैते लिखिया लिखब। कथी लेने नमो रे जान रे जान, लिलिया छोरी काना दुनु सोनमा ले तुई नमो रे जान रे जान, गल्ला के हरबा से हो लेबौ ई नमो रे जान। सुनू ने। गे दैया के कते नीक अहाँ गोदि देलियै यार। हाँ। आ ये कहलहुँ की? गोदे तऽ गोदे आ गबै कते नीक छी अहाँ। ये, और हम रंग बिरंग के दोसर दिन आबि कऽ सुना देब, किया तऽ आब साँझ पड़ल जाइ छै, हमरा गाड़ी सब नहि भेट। जल्दी हमरा पाइ दिअ। ठीक है। 200 रुपया। कते रुपया भेल? 200 भेल, जल्दी दिअ। 200 भेल? हाँ, हाँ। ये हमर लग तऽ 500, 500 खुला है। ई हमरा कहाँ छै खुल्ला? देखै छियै यार, अखन नहि छै खुल्ला। एगो अंगना में केनिया एगो खाली केनिया गो अथी बेना फरेलकै हन तऽ हैया 20 गो रुपैआ देलकै। अच्छा ठीक है, अहाँ तऽ बैठू 2 मिनट, हम खुला करा के आबै छी। किया? हाँ, जल्दी आओ, जल्दी हम आओ। जल्दी आबै छी। बाबू अइला रह किया आंटी अतै है। कतऽ जाइ छी? आबै छी हम पैसा खुला करा के आबै छी। कतऽ किया? छै गे? अतै रहब, कतौ जायब नहि। ए, हम कहिया नहि, ये 200 रुपया के महु छै। बाप रे बाप, मौका पर चोखा मारै छै। आब गेलै पैसा के बहाना, हम गोदना गोदे वाली छियै, तऽ जै तलाश में जे उ हमर काम पूरा भऽ गेलै। ठीक छै। स्वाहा। आबि जेतै। गाँव बौएली कतौ नहि पैसा खुला भेल। देख तऽ कतऽ जाउ जय ये घर बा। बौआ कनि सुनू ना। हाँ भौजी, की बात? कनि पंसैया के खुला हा। पंसैया के खुला? हाँ, ये भरि गाँव बौआ गेल, हमरा पंसैया के कोनो खुला कर देलक। हमरा पास नहीं, नहीं नहीं होगा। नहीं रहे तो कथी ला बात लऽ लै छी का? आँय नहीं। हाँ रे, की करबै अहाँ पैसा भजा कऽ? हमरा काम छलै कनि। काम छलै? हाँ। बुझियौ, काफी ई अंगना काम है। किया छोड़ के यहाँ चल लिया? बौआ कहाँ है अहाँ के? बौआ घरे है। बुझियौ, अखने ने हम माइक पर ऐलान कैलियै पूरा पंचायत भवन में बैठ कऽ। आ कह के नहीं देलक हन, कह नहीं देलक हन जे अपना अहाँके? अपना बच्चा पर ध्यान राखू आ सचेत रहू। तऽ कहने छलियै तऽ हमको तो बच्चा के बाहर नहीं भेजलियै, बच्चा घर ही है। यौ भौजी, सब काम छोड़ के यहाँ हमर कथी ला बैठल छियै? कथी ला निगराही ला? आर अहाँ केना घर छोड़ के चलि एलियै? पहिले से हम सब चौकन्ना भेल छियै, प्लानिंग बनेने छियै। कथी के यौ? रे वएह किडनी चोरनी के बारे में जे कहने रही, कहली कोनो ऐलान भेष भेल। में आबि जाइ छै। हाँ। की कहलियै? हाँ। कोनो भेष में? हाँ। कोनो भेष में, बाबाजी के भेष में, करोड़नी के भेष में, कभी गोदना गोदना वाली के भेष में, कोनो भेष में। हाँ। की कहलियै? भेषे बदल के अंगना घर में अबै है। गोदना वाली के भेष में? हाँ। गोदना वाली ओ तो हमरा अंगना में एगो है। हैं? अंगना में है का? कहाँ गेलै? बाप रे बाप। कहाँ गेल चुलबा? हे हे, लेट लेट कर तू। लेट लेट चल। लेट। बाप रे, वो है ना कि नहीं नहीं करो, हम कुछ चलो। चोर है। हाँ? हमर बच्चा पागल। चला के ले बौआ ये। अब जानते हमर बच्चा चले है घरे। है ना कि चोर है का? ये पहला हमरा नहीं पता चले ये। के माय हां देने रही अहाँ के। बौआ, बौआ, कहाँ गए? हमर बौआ नहीं है। कहाँ है? अरे। ये देखियौ ना, तऽ हम बैठा निकाल छलै बौआ के। अरे अहाँ के गोदना वाली कहाँ छै? ये गोदना वाली? वाली नहीं है कतौ, हमर बच्चा अंदर चले गए तऽ एक बेर घरो में लगा यहाँ के बउआ है ना, उ बदना मारी है के लइका तो। ये जो चलो जाके ना बाहर में ये। बाप रे बाप, कहीं दूर नहीं गेल होता है। हम कहीं दूर नहीं गेल। जे चीज के डर छै। हे बे हो। हे बे हो। हमर तऽ गोर में चल गेल। आगे से, आगे से, हे बे के घेरल हो। बाप रे बाप, बाप रे, किरनी। ए, ई सब कथी? घर के बच्चा के कोई उठा लो। कितना लगी? बाप रे बाप, हम तोरे बाप आओ, कथी रखले आओ? बाप बाप रे रे बाप। आओ। रे ये है कथी से है का? ई मार दो, आओ। ई मार दो। मार दो के आओ। बाप रे। अब कैसे के जान ललके? ओ भगवान, हाँ। हाँ, क्या बोला छा? क्या बोला छा? बच्चा मारा और बच्चा कहाँ है? बच्चा कहाँ है? बच्चा कहाँ है? जल्दी बच। बता बता जल्दी बता, जल्दी जाओ, जल्दी बोल ना, जल्दी बोल। वाली बच्चा के भेष बच्चा कहाँ छै? बच्चा कतऽ छै? ई कथी सब, ई जादू मंत्र कथी करै छै? कथी करै छै? बच्चा कहाँ है हमर? बताबै छी। कहाँ सब बताबै छै? जल्दी बच, जल्दी बच। ए तोरा जादू जादू करते हैं बच्चा, मर जेतै, मर। मर गेल रुको। बच्चा खोज निकाले के ए, के बैठ ए सही से बोलो पहले बकवाना अगर मार बचे के है और बच्चा ए, तोरा जिया का हुकान तो बच्चा सही सही से बता ये आना नहीं बोलता ये आना नहीं बोलता भैया ए, सुनो ये आना नहीं बोला बड़ा ई मर से मार से बोला थाना लेके चला थाना ना है से पकड़ जाएगा थाना चल थाना एक बार भागे के कोशिश करी हाथ जोड़ हाथ जोड़ तोरा कितने के जिंदगी तू बर्बाद कर देली चल बच्चा के मार दिया तोरा अया से रुकू न ये छोड़ब ने एकरा जिंदा मार देब पूरा गांव हल्ला कर देखाबै है देखाबै के है पेना लगे छी कल्ला नहीं तो कुछ देबो बच्चा चोरी कर सब बच्चा बाप रे बाप हम तंग भगली हैं थाना धीरे धीरे कत्ते बच्चा पुलिस का मार लगेगा ना सब पकते इ नथिया पैर के कुर्से नथिया में मार भई हम देखै छी एकरा जिंदा नहीं छोड़ू मार दे एकरा देखियो देखियो किडनी चोर छलै देख लियो देख लियो देखो छी गांव सब के बुलाओ यहाँ छला भेस में बउआ नथिया करने छै सोना के नाक में मारे के बेर में नथिया ये देखिए देखिए मोबाइल घुसे में मोटा है मोबाइल यहाँ कतिया से पूरा किडनी निकल है ये सब समय लेकिन यहाँ से यहाँ से कर दे छै यहाँ से कर नहीं नहीं मारियो नहीं बुढ़लो भैया मारियो नहीं यहाँ से कर दो उतार दे छै भैया पुलिस के पास ले ना पुलिस के पास सुनो मर जेतो ओना नहीं बोलतो एकरा सीधा साफ है गौवा तो कुछ नहीं कर पड़ता गौवा करते तो मार के खत्म कर देते बच्चा के राज नहीं खुले वाला छो एकरा थाने ले जा वहाँ तो हम भी कहै छियै बौआ लगे जाओ एकरा अरे वहाँ बच्चा के तब भी ई नहीं सोचबे जे जा एके गो भौजी, पकड़ा गेलै बौआ के ले ले घर। आरो भऽ सकै छै एकरा हम थाना पहुंचेना छी आ जाओ बबा के लेके घर जाओ ठीक हम जाइ छियै नमस्कार प्रणाम दर्शक बंधु हम दीपक दीवाना केहन लागल अपने के कहानी जरूर बतायब अखन हम सब जे किडनी चोर वाला वीडियो बनेलू हन अखन न्यूज़ पेपर अखबार हर जगह देखबै टीवी चैनल यूट्यूब हर जगह सोशल मीडिया में खाली इएह खबर अबैया कि हर जगह किडनी चोर अइ एतऽ बच्चाके उठेलकै एतऽ किडनी निकालकै उएह सबके देखैत मात्र न्यूज़ हमसब देख कऽ तब जाकऽ हमसब बनेलू हन कि अहाँ सबके सचेत करू आओर अहाँ सब हमेशा बाल बच्चा पर में ध्यान दियौ हमसब कोनो किडनी चोरके अखन फिलहाल नहि देखलहुँ हन नहि हमरा सबके पास ठोस सबूत अइ हमसब जे इंटरनेट पर जे अखन खबर वायरल अइ उएह सबके देख कऽ हम उएह पर आधारित हमसब ई बनेलहुँ हन ताहि दुआरे अहाँ सब सचेत रहू।